पान कक्का। हँ हौ, की भेलौ हौ? ए हौ, सुनलहुँ हन जे डमरुआ नहि छलै। हँ हँ छलै कि भाय, छैहे, तू तऽ ओकरा जीते जी मारि देबहक। नहि नहि, एकटा बात कहलहुँ कक्का, हे सुनलहुँ जे भोज कऽ रहल यऽ यौ। ए चारो भोज करतौ, ओकरा ओ जे बुझाइ छौ, आँय बुढ़ारी आबि गेलै ओकरा। देखै छियै बचपनसँ हम देखने छियै ओकरा एतबी टासँ, बुझलही? एते ओकरा जे छै से दम नहि छै, बुझलही, जे ओ जे छौ से भोज भात कऽ लो। सार आइ तक एकटा मच्छर माछीके तऽ खुआएले नहि भेलै हन ओकरा, आ ओ चललो हन भोज। नहि यौ, ठीके कहै छी। ओकरा जे बगलमे नहि यऽ छोड़ा, हँ, से काल्हि चौकपर भेटल छलै हन पान खाइ कालमे, तऽ कहै छलै जे हे एहि बेर तऽ डमरुआ भोज कऽ रहल छै, पूरा गाँवमे शोर भऽ गेलै हन। कथीके करै छौ? कहैए कि रसगुल्ला खाली जे छै से बहा देतै कहाँ दिन, चूड़ा दही आ रसगुल्ला धऽ कऽ। हमरा नहि बुझाइ छै, बुझलही? हँ, हमरा तऽ आब हमरा तऽ मतलब शक यए जाबे तक हम कनि